जब देखा तऽ माछ खायब माछ खायब। परसुओ तऽ अनलियै छल माछ। परसू तऽ आयल छलहुँ माछ। तऽ सएह बुझऽ ने, कह आइ जिद धेने हँ कि माछे खायब। तऽ परसू परसू आनले रहै तऽ हिनू खेलखिन, इहो कहलकै, हमहूँ खेलियै, काल्हे तक अटबे कलै। हमसब सुनै छी दोसर कामसँ निकाल दै छी, हमरा बापके तऽ मोटरे नहि करै छी घर। यै, कतऽ चलि गेली? जाइ छी कनि घूमे। की घूमऽ जाइ छी से तऽ बुझली। कहलियै हाटसँ तरकारी आनैके छै, याद नहि यऽ? अच्छा, हटियो। हाँ, देखियो, आन देब सब्जी, हरा सब्जी से ने। ये हरा सब्जी तऽ आनबे करबै। कहली कि माछ लेबै। माछ तऽ परसू आयल छलै हैं। अब आइ मन भऽ गेलै खायके तऽ की भऽ गेलै? नहि, अहाँके ओनाहिते 3 दिन पर मन होया माछ माछ खायके, बुझलियै कि नहि? मछली नहि एतै अखन। से हरा केना सब्जी नहि आर खायल करू। मन आइ हमरा भऽ गेलै खायके तऽ लऽ के आबि जाउ। अहाँके तऽ ओनाहिते मन होया रोज। हरियर तरकारी कमे लऽ लेबै, नहि होतै। रोज रोज मछली आननाइ जरूरी है रहै है? अरे, खायके मन होतै तऽ नहि लेबै? हँ, रोज हमरा मन होत खायके तऽ रोज अहाँके आनऽ पड़त? हाँ, तऽ अहाँके मन से हम नहि चले वाला छी। हमरो मन होबाक चाही। हमरा मन से नहि चलतै कि। हमरा चाही। जाउ, बेसी नहि लेब, 1.5 किलो लऽ लेब। हमरा तऽ लगे अहाँ कुमार बुझा खाली माछे माछ खाइत होबै ने। हमरा लगे कोनो डबरामे घुसि के उपैच दैत होबै। हम कुमारमे खाइ छलियै, नहि खाइ छलियै से अहाँ देखऽ गेलियै? हँ, अखन खाइ जहिया छी से कि नहि से माथा फिकिर पच्ची करियौ कऽ के छोड़ि दे खाली। अखन हम खाइ छी कि नहि से फिकिर करियौ ने। अखनो खाइ छियै कि नहि? आनि दै छी कि नहि? तऽ रोज अहाँ रोज आन दै छी जे। अरे, 2-3 दिन पर आबे है। दुइये आँय? तीन दिन पर तऽ रोजे ने भेलै उ। जाउ, माछ लऽ के आयल। फेर कहे माछ। तरकारी आनू। माछ चाहे नहि आनब, झूठ वाला बात नहि। माछ केना नहि? अहाँ मसाला पीस के रखबै। मछल मसाला जियाने होत, पीसू। पीसू। जियाने होतै तऽ घरमे हम कहै छी जे टंटो बेसा देबै की। ए, टंटा नहि पैसा कहै छी। मल्लाह से बियाह किया नहि कऽ लेली? फेर कहि दै माछ छी। जे हरदम खायके मन करै तऽ। कहि दै छी। सएह छी अहाँ तऽ अहाँ केना कहब? किया जाउ हम ककरो से बियाह करब? तऽ सएह छियै तऽ सएहके कनि बातो मानियौ। बुझलियै कि नहि? सएहके हम सब बात मानै छी तऽ सएह एकटा बात मानब हमर बस। अगला हटिया के। ना, अगला हटिया के अखन 4 गो दिन छै। तऽ 4 दिन बर्दाश्त नहि कहै छौ हैं? लऽ के आउ सब। जेना आइ माछ हेतै तभिए जिंदगी जीतै आ नहि हेतै तऽ मरि जेतै। हम किछु नहि जनै छी। हमरा माछ आइ खायके मन भऽ गेलै तऽ भऽ गेल। बाप रे, माछ माछ डरामा केने। छोटे दाब दू, तोरे पीस बना के खा जेबो हम माछ। बजर कसुआ रे, खुआबू पियाबू में फटे छु तोरा? हाँ? खियाए बियाए फटे नहीं है, लेकिन मछली वाला जे बात कर ना तो गुस्सा आबि जाए। गुस्सा आबि जाइ छै। हमरा माछ चाहिए। फिर कहे माछ चाहिए ये। हम माछ। ओए ओए हम 2 दिन 3 दिन खाए। यहाँ देखिए माछ के, माछ जब खाही को तो ले ले माछ, माछ ले ले माछ। चारी में घुल लागि जातो सारा पूरा। माछ खातिर मारो खाइ छै। बात मानै छी तोरा, बात मानै नहि करै छियौ? छी। जे कहै छी से आनि दै छियौ। हाँ, तऽ आनि दिअ। कथी? माछ। फिर कही माछ। जे माछ छोड़ के दोसर किछु बाज रह। ना। हम नहि आनबो माछ। केना नहि आनै छी से देखै छी। हमरा चाही माछ। नहि आनै, नहि कहै छी। गेल छलियौ तोरा घर। तऽ हम कहलियौ माछ आनै से तऽ तोहर बाप ने आनिए नहि देलकौ, आनिए नहि देलकौ। तऽ धी दमाद होके मुँह किया खोललियै? हाँ, जे लाज नहि रखलक। हमरा चाही। तोरा घरमे सब माछे खाय हँ? हाँ, तऽ खाइ छी ने। हैं? खाइ छी ने। तऽ किया नहि आनि देलकौ छै? जा, हम हम अपना घरमे छी तऽ हम अपना आदमीके कहबै कि दोसरके कहियै? हमर माय बाप बेटा माछ लऽ के। हैं, हम माछ नहि आनबो। चल, घर में जे खाना उना है से खो पी। हम साँझ में आनि देबो, हरा सब्जी आर आनि देबो। कहीं छौंक के देलियौ ने। मुरही कचरी आनि देबो, बुझली? मुरही कचरी। मुरही खाइए। कचरी? हम धिया पुता छी? मुरही कचरी आ फोफी खाउ? आन दिन कहै छली मुरही कचरी आनि दियौ आ आइ कोन ई? नहि कहै। सब चीज ला तू मारे खाइ छी रे। आ तोहर बात आइ करबो ना तऽ तू रोज रोज कभी, बुझली कि नहि? रोज रोज हमरा आनि के दै छै की? रोज रोज है हमरा आनि के दै छै? वएह तऽ पैच लेला, वएह तऽ पैच लेने छै कि जे जे कहै छी से से कऽ दै छियौ। हमरा लेकिन आइ हम आने वाला नहि छियौ। हाँ, नहि आनब तऽ देख लेब, धिपले धिपले खायब। से देखिए लै छियै। खायब धिपले धिपले। बनेतौ तऽ तोहर भूत, बुझली कि नहि? खइए तऽ ककरो कहिए नहि। ए, कहिए नहि। नहि। कहै छी माछ माछ नहि अलै अंगनामे तऽ जाइ छी सिलौटी उलौटी पहिने। फेर देख, सिलौटी के छोड़ि। मसाला गै लोढ़ी कतऽ? मछली नहि एतै गै। माछ नहि अतै, लोढ़ी कतऽ राखि देलियै? हाँ, पीस ले, जियाने होतो। ए। आ जियान भेलो तऽ फेर डेंगैया लगतो, मुंगरी के मारि लगतो तोरा, बुझली कि नहि? मुंगरी के माछ मारि नहि लगतो। आनलियै घरमे तऽ आइ बुझब कि बड़का रामलीला ठाकुर। आ नहि आनबै तऽ की कऽ लेबही? नहि केना आनब? हाँ? नहि केना आनब? अहाँके सब बात मानै छी, अहाँ नहि मानब? हाँ, लऽ के आउ। रोहु वाला बड़का अतेक वाला। बेसी कहै छी लाबे ला कि 1.5 ये किलो? गरचुन्नी माछ के विषय तऽ आनिए नहि देबो हम। ए, आ रोहु खाइ छथि सौरा। हमरा खायके मन है, हम लाउ, 1.5 किलो लाउ, हम ओकरे फसरी लटका के मारि देबो, बुझली कि नहि? माछ खातिर तो हमरा मारबे? हाँ। माछ खातिर आँय? कहलियो अगला हटिया के आनि देबो तऽ आनि देबो, ज्यादा जिद नहि कर। अगला हटिया के अखन 3 दिन 4 दिन समय छै। जब गर्दन उठा के मार देबै गै, गर्दन उठा के मार देबै हम। हमरा माछ चाही तऽ चाही। बाप रे। लऽ के आ। नहि लेबे केना नहि आनबै? घर हमरा टोकिया नहि। घर हम जइए। पहिने कहू ने जे माछ लऽ के अबै कि नहि अबै? नहि अबै। हँ तऽ नहि अबै तऽ जाउ ने। हँ। कहले माछे वाला से बियाह कऽ लेगा जो दिन राति माछ खिएतौ। नहि आनबै तऽ हम नहि छोड़ देबौ तोरा। घरमे तऽ लीला खड़ा कर। आ खाइ के हो ने माछ, चलि जो हियाँ से नैहरा चलि जो। किया? चलि जो नैहरा खइहा। कते दिन हम नैहरा चलि जायब माछ खाय दुआरे? सब दिने के लिए। हँ, तऽ सब दिने तो हमरा खियो ने, हम कतौ जेबे नहि करब। बुझी हम तोर से ओ छेबे नहि नौबते छियौ, नहि बुझली? ओ नौबते नहि अतै। माथा धुला चलि जो नैहरा पर खाइत रहिहा। नहि कहै छी। बाप माय के कहे माछ वाला से बियाह कऽ दे, दिन राति खिएतौ। ना, अहाँके नहि औकात खियाबे के। हमर तऽ औकात तते है कि जे कभी से, लेकिन ई माछ वाला जे सिस्टम आनले है ना, अपने जेना खेबे नहि करै छी, आनै छी तऽ। जे हम कहै छी कि हमहूँ खाइ छियै, हमरो नीक लगै है, लेकिन 3-4 दिन पर माछ नहि नीक लगै है। किया नहि? हफ्ता में महीना में 2 बेर 3 बेर भए अहाँ बेसी दिन पर खाइ छी ताहि दुआरे अहाँके बेसी दिन पर खाइके मन होइए। हमरा हमरा रोज मिलतै तऽ हम रोज खेबै। सड़लो माछ हमरा रोज मिलतै तऽ हँ, हम रोज हँ। खायब, लेकिन हम खायब। माछ गिद्दी छै ने? जे बुझबऽ बुझली कि नहि? माछ गिद्दी छै तू। जे बुझबऽ के से बुझू, लेकिन हमरा आइ माछ चाही। जो, जो, घर, ए, घर जो। घर जाइ छी। घर जो। घर जाइ छी। अगर अगर आइ माछ नहि अलै तब तऽ बुझि रखिए मनसा तू। कथी कहलबी? नहि आनबी तऽ कथी कहलबी गे? देखिए ने। देखबे करबो। देखिए। देखबे करबो। घरमे मुसमरा दवाई खा लेबो आ नहि तऽ लटकि जेबो। माछ मरियो जो ना, मरियो जो ना। लोको के कहबै कि मछली खातिर मरि गेलै, मछली खातिर मरि गेलै। माछ नहि आनतै तऽ महीना छोड़ देबै। लेबही माछ? हाँ। देखी जते गो ई है ना ओते गो माछ आनि देबो। कते गो है? 5 किलो के होतै? 5 किलो के होतै। हल्ला कथी के होइ छै? आइ लगैया फेर जे छै से घर में टंटा बंटा शुरू भऽ गेल छै। माछ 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 भाइ रे, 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 है, है, बड़का गो माछ, बड़का गो माछ। तोरा सबके हमेशा एक रत्ती घर से बाहर जाइ छी, तोरा सबके। टंटा बंटा शुरू भऽ जाइ छौ। पुतोह के कहक ना, पुतोह के। पुतोह के। सौरा खेता मछरी, जब देखा तऽ माछ खायब, माछ खायब। परसुओ तऽ अनलियै छल माछ। परसू दए ने छलहुँ माछ। तऽ सएह बुझ ने, कह आइ जिद धेने हँ कि माछे खायब। तऽ परसू परसू आनले रही तऽ हिनू खेलखिन, इहो कहलकै हमहूँ खेलियै, काल्हे तक अटबे कलै। ये कनिया, खर्चा होइए। कनिया, हँ। ये माछ कोनो पौष्टिक आहार छै? हमरा नीक लगैए तऽ नीक लगैए। ककरो खिचड़ी नीक लगै छै, ककरो माछ नीक लगै छै। हमरा हमरा माछे नीक लगैए। हमरा रोज हमरा चाही माछ। देख माछ गिदियो गिधरनी है, गिधरनी। हे तोहर माय माछ ताछ के कारोबार करै छल? हँ। एहिमे माय के बात कतऽ से आइ- चलि अलै? माछक कारोबार करै छल हँ? आ कि ओहि जन्म में जैसे मछगिद्दी छल हँ, मलाहिन छल हँ? जे बुझऽ के छिन बुझत, लेकिन हमरा ई माछ चाही। आ तोहो छौड़ा हँ एते जोर जोर से हल्ला करै छै रे, ई अगल बगल वाला हमरा कहैत रहैए तोरा घर में सब दिन कथी के काँय किच किच होइ छै। हम हल्ला करै छियै? हल्ला करबाबे है, मुँह में औरी कुछ कुछ के करबाबे है। माना प्यार से करैत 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 पिटबो के लिए बड मारि मरलियै हँ, बड मारि। ए, मारला तैयो से कथी तैयो हेतौ? थोड़ जगह सुनै मारला से कथी माछ हेतौ? खाय। हैं? ते छ। हमरा चाही माछ। बे देख अभियो मार खेलियै तऽ की माछ नहि खाउ? अच्छा मारि खेलह तऽ ओ ठीक छ, लेकिन माछ खेबह? हँ रे। हँ, 400-500 रुपया दऽ आनिए दै छियै। अपन हारल आ बहु के मारल, बुझली बौआ? कोइ कोइ बुझै छै। ककरा कहबिही? लोकके कहबी जे हमर कनिया 3 दिन पर माछ खाइ लए जे है से मारि करैया आ दुसबे करता। लोक तोरे दुसतो। जा की करब, लाबा 200-400 रुपया दऽ जेबै बेरियामे आनि देबै। अपना ओहिठाम तऽ खाइ लए तऽ तरसै छलह हम। ई देखै हैं? रहतै। अच्छा फेर जो दै छियै। जो आनि देबो, जो घर जो।